कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संचार माध्यम सबके समावेशी बनाबय संबंधी उच्च स्तरीय आयोगक सुझाव गोष्ठी आई जनकपुर में संपन्न। संयुक्त संघर्ष समिति का आयोजना में 24 गते विरोध सभा होबल जा रहल। एकीकृत नेकपा माओवादी के सातम महाधिवेशन आई से हथौड़ा में शुरू। माओवादी आकर्षक ऑफर देला बादो कांग्रेस नहीं मानल माओवादी अध्यक्ष प्रचंड कहब। समय पर सत्ता नहीं छोड़ला त प्रधानमंत्री के गद्दाफी के अवस्था हवाक सभापति कोइरालाक चेतावनी। आ पाकिस्तान में सेना तालिबान विद्रोही बीचक भिड़ंत में 18 गोटे के मृत्यु। संचार माध्यम सबके समावेशीकरण संबंधी उच्च स्तरीय आयोग सुझाव संकलन गोष्ठी आई जनकपुर में संपन्न भेल अछि। धनुषा आ महोत्तरी के पत्रकार सब संग संचार माध्यम सबके समावेशी संबंधी राय सुझाव संकलन कयल गेल छल। करीब 6 दर्जन जतेक पत्रकार सबक सहभागिता रहल उक्त गोष्ठी में धनुषा आ महोत्तरी के विभिन्न संचार माध्यम समय आबद्ध पत्रकार सबक सहभागिता रहल छल। गोष्ठी में सहभागी वक्ता सब समावेशी संबंध में केंद्रीय तह में विवाद रहल बतबैत समानुपातिक हिसाब से समावेशी कला पर उत्तम रहबाक बतौने छलखिन। राज्य पत्रकारिता प्रति उदासीन देखल गेला कारणे पत्रकारिता पेशा संकट में पड़ल उपराग व्यक्त कयने छल वक्ता सब। राजधानी से प्रकाशित तथा प्रसारित संचार माध्यम से पत्रकार सबके काज कराओ क समेत पारिश्रमिक नहि रहल उपराग व्यक्त कयल गेल छल। आयोजक सदस्य सचिव यदुपंथी के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में मधेसी पत्रकार समाजक केंद्रीय अध्यक्ष मोहन सिंह, बीपी शाह, राजेंद्र झा, गोपाल बराल सहितक पत्रकार लोकनि अपन अपन धारणा व्यक्त कयने छलखिन। संयुक्त संघर्ष समिति का आयोजना में आगामी 24 गते जनकपुर के तुरतिया गाछी में वर्तमान सरकारक विरोध में आम सभा होबय जा रहल अछि। आम सभा के आवश्यक तैयारी पूरा भ चुकल आयोजक जनौलक अछि। सभा में व्यापक रूपेण जनसहभागिता रहते आयोजक के दावा छलनि। नेपाली कांग्रेसक पार्टी कार्यालय में आयोजन कयल गेल पत्रकार सम्मेलन में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य राम कुमार चौधरी माओवादी सहमति के राजनीतिक त्याग क देश में अनियमिततावाद लादऽ चाहि रहल आरोप लगौने छलखिन। माओवादी सहमति के विरोधी रहल आरोप लगबैत माओवादी बेर बेर राजनीतिक सहमति से पाछू हटि रहल चौधरी बतौने छलखिन। कांग्रेसक धनुषा जिला सभापति रामसूरज यादव माओवादी सर्वसत्तावाद के राजनीतिक कहलाक कारणे लोकतंत्र रक्षा के लेल विपक्षी दल बाध्यतावश आंदोलन में आयल उल्लेख कयने छलखिन। 24 गते के आम सभा के संबोधन करबाक लेल नेपाली कांग्रेस के सभापति सुशील कोइराला, वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, उपसभापति रामचंद्र पौडेल, एमाले के अध्यक्ष झनलाल खनाल सहितक नेता सब जनकपुर आबि रहल पत्रकार सम्मेलन में जानकारी देल गेल छल। एकीकृत नेकपा माओवादी के सातम राष्ट्रीय अधिवेशन आई सँ मकवानपुरक हेठौड़ा में शुरू भेल अछि। छठम महाधिवेशनक 21 वर्षक बाद ई पहिल खुला अधिवेशन रहल अछि। महाधिवेशन के औपचारिक उद्घाटन माओवादी अध्यक्ष प्रचंड आई एक कार्यक्रम के बीच कयलक अछि। उद्घाटन समारोह में भाग लेबाक लेल नेपाल स्थित कूटनीतिक नियोक्ता विदेशी स्थित कम्युनिस्ट पार्टी के प्रतिनिधि सब हेठौड़ा पहुंचल छलखिन। हेठौड़ा के होपरे चौर में आई भेल महाधिवेशन के उद्घाटन समारोह के संबोधन करैत प्रचंड विगत में माओवादी के आकर्षक ऑफर देलाक बादो कांग्रेस एमाले नहि मानल बतौने छलखिन। अपने देशभरिक क्रांतिकारी नेता सबके कार्यकर्ता के अंतर्क्रिया में आमंत्रण कयने वो जानकारी देने छलखिन। अपने सब एकटा फार्मूला लऽ कऽ एहि बेर अगाडि बढ़ल वो जानकारी देने छलखिन। कांग्रेस एमाले के साथी सबके सेहो वो अपने सभक विरोध में नहि आबि कऽ सहमति में आबऽ आग्रह कयने छलखिन। उद्घाटन सभा में एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम, राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा सहितक विपक्षी दलक नेता सब सेहो अपन अपन धारणा रखने छलखिन। छठम महाधिवेशन से दीर्घकालीन जनयुद्ध में जबाक नीति पारित करैत युद्ध में गेल माओवादी सातम महाधिवेशन से जनयुद्धक नीति परित्याग करऽ के औपचारिक घोषणा करत बताओल गेल अछि। तहिना माओवादी अपन विद्रोही छवि परित्याग कर राज्य के मूलधार में समाहित होइत उत्पादन एवं विकास में केन्द्रित होबाक नीति अवलंबन कयल जा रहल माओवादी के नेता सब बतौने छलखिन। तराई मधेश विद्यार्थी फ्रंटक आइ 15 सदस्यीय मोडल कैंपस इकाई कमिटी गठन कयल गेल अछि। कमिटी के अध्यक्ष में आरू सिद्दीकी रहल अछि तऽ उपाध्यक्ष में राम छविलाल यादव, सचिव में आफ्ताब सिद्दीकी, सहसचिव में आकाश शाह, कोषाध्यक्ष में अमित शाह रहल अछि। तहिना सदस्य सब में महबूब आलम, आकाश शाह, अमन झा, अनिल कुमार शाह, नीतीश शाह, सूरज शाह, राज पूर्वे, जयनारायण पासवान, जीवस यादव आ रंजीत यादव रहल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला समय पर सत्ता नहि छोड़ला था आंदोलन से प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के सत्ताच्युत करबाक चेतावनी देने अछि। वर्तमान अवस्था रहल तऽ प्रधानमंत्री के लीबियाक शासक गद्दाफी के हालत में पहुंचाबाक कोइराला चेतावनी देने छलखिन। सुर्खेत में पत्रकार सब संग बातचीत करैत माओवादी के अरब क्रांति से पाठ सीखैत समय पर बुद्धि पहुंचाबय लेल कोइराला सुझाव समेत देने छलखिन। महोत्तरी आ सर्लाही के ऊख किसान सब तोकल गेल ऊख के मोल कार्यान्वयन के मांग करैत चरणबद्ध आंदोलन शुरू कयलक अछि। ऊख उत्पादक संघ के वार्ता में नेपाल चीनी उद्योग केने सहमति कार्यान्वयन के मांग करैत ऊख उत्पादक कृषक आंदोलन घोषणा कयलक अछि। नेपाल चीनी उद्योग संघ कार्तिक 22 गते त्रिपुरेश्वर में कयने सहमति अनुसार ऊख के मोल तोकय के नहि मानलाक बाद ऊख किसान आंदोलन करब बाध्य बनल ऊख उत्पादक सब सर्लाहीक अध्यक्ष कपिल मुनि बतौने छलखिन। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल कहलनि जे मुठभेड़ सँ विपक्षी दल के कात करब एकीकृत नेकपा माओवादी सरकारक भ्रम छैक। माओवादी अत्याचार सीमा पार कऽ चुकल नेता नेपाल आरोप लगौने छलखिन। विपक्षी दलक सबके दैलेख में संबोधन कऽ कऽ घुरक के क्रम में नेपालगंज में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत माओवादी के धाक धमकी सँ केओ नहि डराबाक छै नेपाल बतौने छलखिन। माओवादी के निरंकुश विरुद्ध आंदोलन के कोनो विकल्प नहि छैक हुनक कहब छलनि। महोत्तरीक रामनगर जंगल में एकटा पुरुष के लाश आइ बरामद भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग से 1 किलोमीटर दक्षिण गौशाला रोड नजदीक जंगल में शव बरामद कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जनौलक अछि। जंगल में घास काटल गेल स्थानीयवासी सब शव देखलाक बाद पुलिस के खबर केने छलैक। पहाड़ी मूल के अंदाजी 45 वर्षक पुरुष सबके पहिचान नहि भऽ सकल अछि। शव के पोस्टमार्टम के लेल एखन जिला अस्पताल जलेश्वर में राखल गेल अछि। भारत में महिला ऊपर होवला यौन दुर्व्यवहारक दोषी ऊपर कड़ा कार्रवाई करबाक लेल तैयार कयल गेल कानून के अध्यादेश पारित कयल गेल अछि। विगत दिसंबर महीना में दिल्ली में भेल सामूहिक बलात्कार के घटना के बाद न्यायाधीश जे वर्माक नेतृत्व में गठित समिति द्वारा देल गेल सुझाव के समेट कऽ अध्यादेश पारित कयल गेल अछि। अध्यादेश में बलात्कार पीड़ित के मरणासन या मृत्यु भऽ चुकल अवस्था में न्यूनतम 20 वर्ष सँ अधिकतम जन्म कैद आ मृत्युदंड के सजाय के व्यवस्था कयल गेल अछि। वर्तमान कानून के दुर्व्यवहार घटना के अधिकतम 7 वर्षक जेल सजाय के व्यवस्था रहल अछि। सिफारिश समिति बलात्कारी के मृत्युदंड के सजाय के सिफारिश नहि कयने छल। अध्यादेश में महिला ऊपर होवला संपूर्ण प्रकारक यौन हिंसा में समटैत दुर्व्यवहारक परिभाषा परिवर्तन क यौन अत्याचार शब्द राखल गेल अछि। सिफारिश कयल गेल अध्यादेश में महिला के गलत नियत से देखब, अभद्र इशारा करब, पाछू करब तथा मानव तस्करी सहितक अपराध के सेहो यौन अपराध के श्रेणी में राखल गेल अछि। पाकिस्तानक उत्तर पश्चिमी क्षेत्र में तालिबानी विद्रोही आ सेना बीचक भिड़ंत में 18 गोटे के मृत्यु भेल अछि। खैबर पख्तूनख्वा सेराई नोरेद स्थित सेना कैंप में आइ भिनसर 4 बजे विद्रोही स्वचालित हथियार आ ग्रेनाइड आक्रमण कयलाक बाद भिड़ंत भेल पाकिस्तानी संचार माध्यम सब जनौलक अछि। मृतक मध्य 6 सेना आ 12 विद्रोही रहल अछि। घटना में 8 सैनिक घायल भेल अछि। एहि सँ पहिने पाकिस्तानक उत्तर पश्चिमी हांगू क्षेत्र में काल्हि मुस्लिम समुदाय ऊपर कयल गेल आक्रमण में 23 गोटे के मृत्यु आ 50 व्यक्ति घायल भेल छल। तालिबानी विद्रोही दुनू घटना के जिम्मेवारी लेने संचार संस्था सब जनौलक अछि। आ थप तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। संचार माध्यम सबके समावेशी बनाबऽ सम्बन्धी उच्च स्तरीय आयोगक सुझाव गोष्ठी आइ जनकपुर में सम्पन्न। संयुक्त संघर्ष समिति के आयोजना में 24 गते से विरोध सभा होबत जा रहल। एकीकृत नेकपा माओवादी के सातम महाधिवेशन आइ से हेठौड़ा में शुरू। माओवादी आकर्षक ऑफर दिलाक बादो कांग्रेस एमाले नहीं मानल माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहब। समय पर सत्ता नहीं छोड़लक त प्रधानमंत्री के गद्दाफी के अवस्था में पहुंचबाक सभापति कोइरालाक चेतावनी। आ पाकिस्तान में सेना तालिबानी विद्रोही बीच भेल भिड़ंत में 18 गोटे के मृत्यु। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनैत जानकी FM 106 megahertz. नमस्कार।